तऽ आन साल तऽ अहूँ सब जे से इएह गाना बजा कऽ भसानमे जाइ छलियै, तऽ एहि बेर जे से नहि बजाबऽ देत तऽ केहन लागत से बताउ। एहि बेर के सरस्वती पूजामे डीजे आ अश्लील गाना बंद अइ, जेनाकि सब जगह से खबर आबि रहल अइ। आ सबसे बड़का बात ई कि पूजा समिति के बाजा बजाबऽ के आदेश नहि अइ, आ जँ समिति जा रहल अइ थाना पर आदेश लैके लेल तऽ ओकरा लिखित लऽ लेल जा रहल अइ कि अहाँ ई शपथ लू कि हम कोनो प्रकार के अश्लील या डीजे बाजा नहि बजायब, सामान्य गाना बजायब। ई कारण है कि डीजे बंद है या अश्लील गाना बंद है, तऽ सबके कहना में कि ऊपर से आदेश है, आ ऊपर से केकर आदेश है ई पता नहीं, लेकिन हम जे सली तऽ पता ई चलल कि जे सुप्रीम कोर्ट के आदेश है ओकरा पालन कराओल जा रहल है। सुप्रीम कोर्ट के जे आदेश है तऽ पहिले से है, लेकिन एहि बेर किया जे से बंद कराओल जा रहल है। ओहो में खास बात ई है कि चाहे जेकर आदेश हुए आ जे निर्णय हुए, सही बात एहिमे ई हमरा लागि रहल है कि एहिमे अखबार के न्यूज होय या जे न्यूज होय, सबमे ई शामिल कयल गेल है कि अश्लील एहि बेर नहि आबक चाही। आ अश्लील पर हम वीडियो बनबैत एलियै, अश्लीलता के विरुद्ध हम जे से काम करैत एलियै, ई सब अहाँ सबके मालूमे हैत, हमरा पेज पर वीडियो हैत। हमरा ई बात नीक लागल कि प्रशासन होय, सरकार होय, चाहे जकर पहल होय, अश्लीलता के खिलाफ कान तक खार भेलै ने सरकार के, आ पहिल बेर एहन पहल भेल। ओना तऽ ई डीजे बंद करऽ वाला आदेश सुप्रीम कोर्ट के बहुत पहिले से, लेकिन पहिल बेर एहन बात भेल। सबसे बड़का बात ही कि जे भसान के समय में, सरस्वती पूजा के भसान के समय में जे अश्लील गीत बजाओल जाय है, गंदा गाना बजाओल जाय है, एहि पर जे प्रतिबंध लगाओल गेलै, किएक तऽ पूजा समिति जे थाना पर जाइए ओकरा से आदेश ले गेलै तऽ पहिले ओकरा से लिखित करवा ले कि अहाँ अश्लील गाना नहि बजायब, आ ओ विवश भऽ जाइए। ई बात हमरा बहुत नीक लागल। ओना हम जनै छी कि हमरा निजी तौर पर तऽ नीक लगैए, लेकिन बहुत रास व्यक्ति इएह मनसासँ पूजा करैए कि एहिमे अश्लील गीत बजायब, हुड़दंग करायब, नहि पियके चाही, जे नहि खायके चाही खा कऽ पूजाके नाम पर अश्लील कृत करब, तऽ ओकरा सबके बेजाइयो लागत, हम जनै छी, लेकिन हमरा निजी तौर पर नीक लागल। आ हम आर के कुशवाहा, हम अखन उपस्थित छी अपने गाम के कुशवाहा चौक पर। एहिठाम हमरा समाज के पूजा समिति के अध्यक्ष प्रेम जी, चलू जे से हिनका से विचार बुझै छी कि जे ई प्रतिबंध लगलै सरकार के तरफ से, ई नीक भेलै कि बेजाय लगलै? भेलै, बहुत अच्छा भेलै कि बंद भऽ गेलै। जैसे कि भेलै अश्लीलता होइ छलै तऽ की होइ छलै, गाँव समाजके अपने माँ बहिन रहै छलै, अपना हमरा खुदो खराब लगै छलै, अच्छा नहि लगै छल। ई बहुत अच्छा पहल है, ठीक है। विसर्जनमे दिक्कत हेतै तऽ बहुत सारा गीत है, हिन्दी है, बहुत सारा है, ओहो पर विसर्जन कयल जा सकैए, ओहिके लेल दिक्कत नहि है। प्लस प्रशासनो गेल रहियै तऽ वएह कहलकै कि ठीक छै, अहाँ सब बजबैके बजाउ, बस शान से अच्छा गाना बजाउ, डी जे फीजे सब अश्लीलता नहि बजाउ, एहिसँ तऽ कोइ दिक्कत नहि है। आ बाँकी सबके अपन अपन पर्सनल होइ छै, जे कतेक बहुत इएह पसन्द है तऽ ओकरा लेल तऽ बढ़िआँ नहि है। आ हमरा संगमे छथि हमरे समाजके विकास ऑफिशियल, जे यूट्यूब पर चैनल चलबै छथि, 2.75 लाख सब्सक्राइबर है, आ उनको से विचार जनै छी कि जे अश्लीलता खिलाफ सरकार के निर्णय भेलैए से की भेलै, केना भेलैए। नहि नहि, सबसे पहिले बात तऽ अश्लीलके लऽ कऽ बहुत बढ़िआँ सरकार फैसला सुनलकै गऽ, आओर यही फैसला होबाके चाही कि अश्लीलताके विरुद्ध सरकार काम करे आओर जते अश्लील गायक है ओकरा सबके बैन कयल जाइके चाही। बहुत नीक सुझाव देलखिन है जे से जे गीत बाजि रहल है या बनि रहल है ओहो पर कुछ ने कुछ निर्णय होबाक चाही। आउ एक दूटा नवयुवक सेहो जे से जानि लै छी, रोशन जी छथि जे सदस्य छथि, की कहाँ के अच्छा प्रशासन लेलखिन हँ जे मतलब अश्लीलताके खिलाफ बहुत ठोस कदम उठौलकै। ई होबाक छलै बहुत पहिले, लेकिन नहि। हमरे समाज के एकटा नवयुवक जे पूजा के सदस्य सेहो छथि आ फार्मासिस्ट सेहो छथि, आ दुनू प्रदीप एक साथ में छथि, दुनू के नाम प्रदीप है। आ इनका से नवयुवक छथि, विचार जानऽ चाहै छी जे अश्लीलता जे बंद भेलैए तऽ केहन लागल, एहि पर अपन विचार रखियौ। सबसे पहिले सब गोटा के प्रणाम। देखियौ, ई जे भोजपुरी गाना जे छै ने, जे बहुत बेकार गाना छै और बहुत अश्लीलता छै। आ भोजपुरिये किया कहबै, मैथिलियो में तेहन आबि रहल अइ। देखियौ, भोजपुरी से गंदा गाना छै मैथिली, बुझलियै? मैथिली ओहो से भोजपुरियो से खराब गंदा, मतलब गंदा गाना छै। कहैके मतलब कोनो प्रकार के अश्लीलता नहि होबाक चाही। अश्लीलता नहि होबाक चाही, एहि लऽ कऽ कि देखियौ, हमरा समाजमे माताजी रहै छथि, है ने, बहन जी रहै छथि, तऽ एहि सबके बीचमे बढ़िआँ नहि होबाक। तऽ आन साल तऽ अहूँ सब जे से इएह गाना बजा कऽ भसान मे जाइ छलियै, तऽ एहि बेर जे से नहि बजाबऽ देत तऽ केहन लागत से बताउ। देखियौ, पहिलेके उमंग छलै जे ओते नहि छलै, आब तऽ कमसँ कम बैचलर भेलियै, ओहिपर सोचबै ने यौ, समाजके डेवलप करबै ने। के मतलब ई भेलै कि जे सबके बहुत रास व्यक्ति एहन छथि समाजमे जिनका इच्छा होइ छनि कि अश्लीलता नहि बाजक चाही, लेकिन सरकार जाहि पर पहल नहि करै छलैए, जाहि कारणसँ मजबूरीमे जे नहि सुनऽ चाही ओकरो सुनऽ पड़ै हइ आ ओहि साथ साथमे ओकरो बहऽ पड़ै। साहेब, अहाँके गाम ठाममे कोन प्रकारसँ निभाओल गेल आ अहाँके केहन लागल से कमेंट कऽ के बतायब। अखन हम आर के कुशवाहा एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।